रोड रोड पर लागल छै। बेगला, जादे एम्हर ओम्हर नहि करी, हम मगिया जे कहि देलियौ हम क्षमा क्षमा नहि करी है। ओतऽ के छोरा सब लुच्चा लफंगा सब रहै। नहि, हम से समझा देने छियै। हाँ, चल चल। चल। चलू। मामा, गोर लगै छियनि। बाबू नहि छथिन? ए, मूड़न छी कहिया? ओ परसू। ठीक छै, ठीक छै, कहि देबै। ठीक के माय गे, गे हमरा साउसके भतीजाके मूड़न छी आ वह परसुए। मूड़नमे लोक जाइ छै, खाइ छै, पियै छै, कते अच्छा नचै छै। हम तऽ एहि बेर जेबै ने तऽ चौकी तोड़के नचबै। पहिले से रिहर्सल कऽ लै छियै। अयो हमर दुलरुआ सार, सार आइ फोन करै छ? हैं, बेटाके मूड़न छ, सार आइ फोन करै छ? नहि नहि, हम नहि अबा सार। अबै छियै आ गोर लगै छियै तऽ 51 टाका दै छ। बेटाके मूड़न करै छ, ओना नहि अबा। एकटा नवका धोती, कुर्ता आ बंडी लेबा तखन अबा, बुझला ना? ऑनलाइन गेम बा। हमरा ढोरिए में, हमरा ढोरिए में दीदी रे बा। राखू, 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 बात करै छी। हमरा ए, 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 बाबू। बाप रे बाप, हे शरम बात कनिकबो नहि होइ छ? हैं? ई अंगना में जे छै, लोक जे देखत आ की कहत? हैं? मोबाइल पर गीत लगा लेने आ बाबू। ठुमकि रहल है, ठुमकि रहल है। सुनत ना, ई प्रैक्टिस करै छलियै या कथी परसू के? ना छोटका मामा फोन केने छलखिन हँ, हिनकर सार। हाँ। हाँ, हुनका बेटा के मूड़न छै परसू, तऽ सब कोई के बजलखिन, हमरो कहलखिन आबऽ ला। तऽ ओकरा कहलियै कि मूड़न दिन नचबै ने, तऽ गाना के रिहर्सल करै छलियै। हे। फेर चलि एलै फोन, फेर है चलि एलै। फोन काट, फोन काट। फेर फोन चलि- काट, फोन काट रे। अच्छा, काटि देलियै। हाँ। एकटा बात कह। हाँ। लाज शरम सबटा धो कऽ पी गेल छहक? लाज? आँय? हमरा सब ओहिठाम पुरुष जाइ छै, जनानी नहि जाइ छै। हँ, आ अही दुआरे जे छै ई परम्परा जहिया से डांस के शुरू भेलैया, हम प्रतिबंध लगा देलियै। रह देथुन, हिनकर परम्परा छिन। हम तऽ जेबे टा करबै। तो जबहक बाप रे, आ गाना के रिहर्सलो कऽ लेलियै 10-12 गो बार। ए, सुना सुना, बेसी कूदऽ के नहि जरूरी छै, बुझल ना? आ नहि तऽ छौड़ा के कहबऽ ने तऽ ऊपर से नीचा तक ततारि देता, बुझल ना? रह देथुन, हम तऽ जेबे दिमाग करबै। पर जे छौड़ा तोरा चढ़ेने छ माथ पर। अखन तऽ हुनका मालूमो नहि छी। फोन एलैया, फोन उठेलियै, गप केलियै मामा से, तकरा बाद गाना के रिहर्सल की करऽ भेलै बाबू? लगलियै। कथी के दुनू एम्हर आउ ने। बहस कऽ रहल छ? एम्हर आउ ने। कनिकबो संस्कार नाम के चीज नहि छौ। की भेलै? छोटका मामा के, अहाँके छोटका मामा के बेटा के मूड़न छै परसू, तऽ छोटका मामा फोन केने छलखिन हँ, तऽ गप कऽ लेलियै। कहलकै सब कोइ आउ। हम कहलियै ठीक छै, बाबू नहि छथि की, तऽ बात नहि करेलियै। मामा बेटा के हाँ, मूड़न है? आ ओकरा बाद 10-12 गो गाना पर रिहर्सल कऽ लेलियै, मूड़न में नचबै। बाप रे, तब तऽ खूब नचबै डीजे पर एकदम। हाँ, सर नाच ला, नाच, अपनो नाच। हाँ, पहिर लिया डिस्को वाला आ करिया सर हेना हेना डांस है। बाबू, तऽ तोरा केला तकलीफ भऽ गेल? है, एलियो तऽ अंगना में मोबाइल पर डांस करै छलहुँ हँ। रिहर्सल करै छलियै या। रिहर्सल करै छलियै। रिहर्सल करै छलियै। मूड़न दिन नचबै ना। देखियौ, देखियौ, अहाँके जायके जरूर नहीं है। ओतऽ कोनो ऑर्केस्ट्रा होते जे नहि, जीत गेलै छौ, जेतौ। जेतौ। करू। हम तऽ जेबे करब। फेर देखू। जेबै। हम दुनू बाप बेटा जेबै। बाबू, तू अपन जे है कर। हमरा बड़ी दिनसँ शौख लागल छल कि छौड़ाके जे छै से मूड़न हेतै ने, तऽ हमरा सब बूढ़ पुरान छी, कने नाचि ताचि लेब ना। हाँ। तू तऽ कर कुटुम के देखबा। हाँ। हम नाचबै ने, मामी सब साथे नाचबै। हाँ। ने। हम ई जे जिद नचबै केने छौ मामी जाय सब संगे, अहाँ मामा सब संगे नचबै। हम रिहर्सल कऽ लेने छी। तोरा नहि जाके छौ तऽ नहि जाके छौ। हिनका कहऽ से। हाँ। सही तऽ कहि रहल बाबू। हाँ। हैं? हम जेबै। कने बढ़िया भऽ के कतऽ जेबै? हम जायब। नानी गाँव में लोक दुसतै हंसतै सब। ए, एते लोग अतै तऽ दुसबे नहि करतै, हमरा दुसऽ लगतै। कहन। कहुना समझा एकरा। एक तऽ देखऽमे कते सुन्दर छौ तोहर कनिया, आ सबके जखन नाच ताच होइ छै तऽ सबके सबके नजर एकरे पर नजर रहतै। लागल रहै छै। ओहे ना, हम नहि चाहै आ छी ओहीमे जेकरा कुछ- छौड़ा सब आबि कऽ एना एना कऽ रगड़ैत रहै छै। अच्छा, समझा दै छै। सुनू ना। हाँ, कहू ना। ई जिद छोड़ि दिया। हम दुनू बाप बेटा जेबै। एक दिन दू दिन के बात है, जेबै आ मूड़न भऽ जेतै तऽ चलि एबै। अहाँ फेर घर के देखभाल अहाँ करबै ने। कहब तऽ आइ भर दिन काल भर दिन हम खाना नहीं खायब, लेकिन परसू भोरे भोरे अहाँ सब संगे ले जाय ला तैयार छी। जय बाबा। केना समझैयै आ एकरा? दीदी ओतऽ गेल छलियै बहिन पुत के मूड़न में, लहंगा देलकै ने दीदी, सेहो राख लै छियै, पहिन के नचबै ओतऽ। नहीं मानबह। इहो सब समय देरी देरी नहि अबै छै। ए मुंह बंद कर। नहीं मानबह, जेबे करबह। आय जा जा, हम ही नहीं बाप जाब। तू कतऽ जे नहीं नहीं, हट जो तू सब। देख हाँ बाबू। नहीं नहीं, हम ही नहीं जाब, जो। देखियौ गुस्सा गेलै सबटा अहाँ के चक्कर में होई है। बाबू के सर बेटा के मूड़न छी, एहन ओहन बात छी, बाबू तऽ जेबे करती, चाहे मुंह लटका के जाती। अरे तऽ ओकर तऽ सार है तऽ उ जेतै, हमर मामा है तऽ जेब, अहाँ ओतऽ की करै जाइ हमरो छी? ममिया ससुर छी आ ममिया ससुर के बेटा के मूड़न छी, तऽ कोन बड़ रे। छोट बात तऽ छी। जो तू ही चल जो, हम दुनू बाप बेटा नहीं जेबै, तू ही दुनू चल जो। जो तू ही नहीं अकेले जेबही चल। मन से जाइ छी, पहिने सब किछु सैत के राख लै छी। देखै छियै, जाकऽ कहबै ओकरा जे की आ की। ए भौजी। की? कहाँ ये? बाप रे। यौ। भोरे भोरे कहाँ जेबै से पहिले कहू। ई मंगला नहि छै? हाँ। ओकरा बियाह करा देलियै, मतलब हम अपने रिश्तेदारमे, बुझलियै? अच्छा अच्छा, लाली भौजी के अहे बियाह करबे? हँ, ललिया के हम ही बियाह करेने ओहो। छी। आ आइ देखियौ जे ओकरा मंगलाके ममहरमे ओकरा सारक बेटाके मूड़न छियै, बुझलियै? हाँ। आ मने मंगलाके नहि, सारक मंगला मामा बेटाके, मतलब आ हाँ, बुझलियै। बुढ़वा के बुझलियै। सारक बेटा के हाँ, हाँ, मूड़न ओकरा छियै। बाप के सार भेलै। हाँ, बाप के सार भेलै। हाँ। आ देखियौ जे उ मे ओहो जिद रोपने छै जे हम जायब। एहनो कतौ भेलै हन? उ की करै लए जेतै? मतलब मंगला के कनिया भौजी। हाँ, ओहो कहै छै जे तऽ ई कोन जुलुम वाला बात है? ठीक है तऽ है तऽ जेते आराम से। आइ काल्हि जाए है शादी बियाह में लोग डांस करे है, खाए है, पिया, वो मूड़न है। देखियौ, डांस करै छै बुझलियै, लेकिन ई ठीक काम नहि भेलै, बुझलियै बौआ? हम ओतै जाइ छी। जा, ओकरा समझा कहबै जाए ले, बुझलियै? कथी करै छी गे? अंगने बाहरे छी अभी? गोर लागै छी, बस ने। खुश रह। ठीक छी हे? हाँ, ठीक छी। खाना पीना बनि गेलौ? हाँ, सवेरे कऽ लेलियै। एगो बात, आइ बड़ खुश नजर अबै छै, की बात छौ से कह। बाते एहने छी। की बात एहन छै से कह। तू किया बुलैत बुलैत एले से न कह। हम बुलैत बुलैत एलियो हन, हमरा भेंट करैके मन भेला से। आ एगो बात ई कहै छियौ जे मतलब हुनका मंगला बाबाके ममहरमे काम छै, सएह मूड़न ने? छै। मूड़न छै। हाँ। नहि। हुनका मामा बेटा के। हुनका मामा बेटाके मूड़न छै, तऽ मूड़न छै तऽ ओहिमे ओ सब जेथिन आ तू की करै लए जेबै से पहिले कह। आँय, देखी मुँह केना लटकि गेलौ से कह पहिले। आँय? मुँह किया लटकल? खुशी से तऽ हम झूमै छी। हाँ। हाँ? हुनका मामा के बेटा के मूड़न छै, सब कोई के बुलाहट छी तऽ हमरो बुलाहट छी ने। आ नहिये बुलाहट रहती तऽ की, न्योत आयल छी तऽ न्योत पूरा तऽ कतबो आदमी जा तू पगला गेलही। आ से पहिले एगो चीज सुन, पहिले देखलिही आ तोहर माय कहियो गेलौ? आँय, हम सब एते दिन से माय बियाह के भेला समय भेला। किछु और रहै, आँय? हमर से कह सबके पहिले। समय किछु और आँय? छै। आइ 10-12 साल बियाहके भेलै तऽ गेलियै हन कतौ? घरमे रहै छी। हँ, अपना नैहरामे जे हेतौ ओतऽ जइहा, नचिया बजिया, खैया पिबिया, रहिया। ताहि लए जे ननैद यहाँ हेतौ ततऽ जेबही, ना। ओहिमे नहि केओ मना करतौ, हम बुझलिही? सासो के नैहरा में आँय? जेबै, खूब खबै पीबै, खूब नचबै आ तऽ चलि अबै। देखी, नाक टिक नहि कटायल कर, एहि दुआरे बियाह कथी करेलियौ। नाक टिक कटाबै आँय? छियै गे? तऽ नाक टिक नहि कटबै छी तू से बियाह कह, नहि पहिले करल तऽ तऽ जोर तोहर से बजै गार्जियन छी, बनल छै। आँय? एतऽ नहि तऽ जो, गार्जियन ओतऽ नहि जो, बनल ई नहि कर, उ आँय? नहि कर। तऽ कथी कहबौ जे आँय? तू सब चीज गलत करै छी, हाँ? डांस कर गा नहि? एहन छौ तऽ नहि है हमरा अंगना में, जो जो भाषण नहि कयल कर, बुझली? तोरा अंगना नहि आयल करियो। बियाह नहि कतौ होइत रहौ तऽ बियाह करा देलियौ। बियाह नहि करा देलियौ। जे कतौ नहि लोल ठोर पर तोहर बियाह होइत रहौ से पहिले बियाह कह। नहि होइत, आ तोरे एकर बाद कहने। जखन बियाह कर तोरे कहने बियाह तू नहि होइत देखलिही रहै। जे नहि होइत रहौ कि बाप तकर भोगौ से कह पहिले। हैं जे भैया ने भोगथिन आ तोरा एखन कहि रहल छै तू बात नहि मानै छी से कह पहिले। लोक सुनते तऽ की कहते गे जे केहन ई नंगटी डिपू कन्या आयल हन कतऽ से जे ककरो बात नहि मानि रहल छै। आ जब हमर बात नहि मानै रिश्तेदार के यहाँ चल गेलियै तऽ कथी नटिन भऽ गेलियै हम। नटिन भऽ गेलियै, छेबे करही तू। नटिनी भऽ नटिन। गेलियै। हमरा से जो हमरा लग नहि अइहे। तऽ हम तऽ जेबे करबो तोरा ले। हम बिसरि गेलियै कि हमरा कोनो बियाहो करै ले एहि गाँवमे। बियाह करै ले एहि गाँवमे पागल आदमी कहाँ सब गेलै? किछु तोरा मे- दिमाग छौ कि नहि छौ एको हम रत्ती? एहन कैली, उ एहन हम एहन कैली, कैली, चौ उ एहन एहन कैले कैली। ना। हैं? मैं नहीं गेल ऑर्केस्ट्रा में, लेकिन तू ऑर्केस्ट्रा वाली बुझाइ छै। हाँ, बुझली? तोरे कहने, तोरे जो- जो। कहने नाचै छै, नहि बजै छै। कहै छी। कथी ले जेबही? तू अपने नाच मरती जेबही, जान के सब बुझली? तऽ चलि जेतौ। मरती तऽ जा ने, कथी जो कहने हमरा हमरा अंगना उखाड़ि से कऽ गेल। चलू, नाक कटा लिअ अपन खानदान के सब कि बाप भाई के पाग रखबै से जो पहिले। हमरा अंगना से हम जो। तऽ जेबे करबो, जाइत छी, लेकिन तोरा नहि जाय के छौ से कहि देलियौ सास हन, के नैहरा बुझली? चलि जेबै तऽ सास कहै छी, बाप भाई के नैहरा से पगड़ी किया गिर जेबही? जेतै। परंपरा में जे नहि बनि गेलै हन से नहि कहियो हेतै। जो हमरा अंगना नहि हमरा है। अंगना नहि होइए, तोरा कहने हमरा बजै के तोरा तऽ बजाबऽ एबै, नहि जाइ आँय? छियै। बजाबऽ नहि छै? बियाह करा देलियौ तऽ किया ने बजबै आब से पहिले कह ने, बियाह करा देलियौ कि नहि? ज्ञान दियल अपने चल जाइए बैलगाड़ी पर चढ़ के। नहीं कहै छै सब दियादिन मिलके नहिरा साउस के, आ हमरा आयल ज्ञान दिअ। हमरा कतबो ज्ञान देबै तऽ ओहिसँ नहि हुअ वाला छै। हम तऽ नहिरा जेबे करबै साउस के। चाचा। बड़ा धड़फड़ायल जाइ छी। हँ, की हाल चाल, की हाल? ठीक छी, अपन कुशल छियै? हँ हँ, अपनो कुशल छी। अच्छा, बढ़िआँ। चलू, सुनऽ मे आयल हन कि जे है से कनिया जिद करे है जाय लए अहाँके सार के शादी मे। शादी नहि छै हमरा, मुड़न छियै। हँ हँ, सार के बेटा के मुड़न छै, मुड़न के बाद शादी। हँ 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 हँ। तऽ हँ। की कह चाहै छ? तऽ जाय ने दियौ, कनिया मनिया है, की हेतै, जेबे करतै तऽ की दिक्कत है? हमसब तऽ जाय आबै छियै परिवार आरके लऽ के। ई बात तोरो पता चलि गेला? अरे पता कहीं नहि लागै, जब गाँवमे रहै छियै, समाजमे रहै छियै, पता नहि लगतै? आ तऽ की जाय दियै कनिया जाय के? दियौ, की हेतै? जुग जमाना केहन नहि देखै हँ छियै? जेतै लोक अपन हँसतै हँ खेलतै। ओहिठाम अथी डांस तांस हेतै तऽ अपन नाच ताच आब ओ तऽ करतै। अपन लोकके अथी होइ छै जे डांस करी या नहि करी तऽ हँ, जहन बातक बात। कपड़ा छौड़ा सब देखतै, खूब एना कऽ जे है से पिकारी मारतै, मजा लैत रहतै, सएह ने? हैं अरे अपना घरमे जे होइ है कोनो चीज, लोक नाचे उचे नहि है, नहि कूदे फाने है, ई कोन बात भेलै? हैं मरि जेबऽ से नहि चुल्लू भर पानिमे डूबि कऽ? किया? हैं किया मरि हे, जाओ? की भेल सब? घर के इज्जत के दोसर गाम में जाकऽ प्रदर्शनी लगेबऽ जे कहते बम्बई के हीरोइन आयल छै, देखियौ केना ठुमका लगबै छै। हैं? ई ठुमका जे कहै छै लगबै छै। हँ। जुग ओहने छै, अहाँ नहि लऽ जेबै तऽ अहाँके बात हँ, तऽ मानत? सुन ना तो। हैं? अपना एहिठाम छै ने, बेटा के बियाह करबे केला ने। हँ। हँ, तऽ पुतोहु के जब गाम में कोनो हेतै ने फंक्शन अपना एहिठाम, से दोसरो दोसर एहिठाम, दोसर तऽ किया हँ, तऽ जेतै? भेज दिया, खूब दोसर- डांस करबा बियाह। ए, दोसर तऽ किया जेतै? अपना तऽ किया नाचतै? भगला कि नहि भगला? भगला कि उपदेश नहि दैया भगला? है। ए, हमरा जुग- ओहिठाम के परंपरा नहि छै जे घर के बेटी पुतोहु जे छै हँ जेतै। आ सेहो हँ। देखै छी केना नहि जाइ छै, देखिए छी, जाउ। हो मंगल भैया, सुनो सुनो, ओना तोरे ओतऽ जाइ छलै, कनि रास्तामे मिल जेतै तऽ बात कऽ लेबै। हमरा एता? हँ हँ। कथी ले? ओ चुगली भौजी मिलल रहै। हम्म तऽ तोरे बारेमे कहै छलै कि तोरा कहाँ दुनू मामाके बेटाके मूड़न तुड़न है। हाँ हाँ, मूड़न है छोटका मामा के बेटा के। जब मूड़न है, बुझे छक मूड़न में औरत जाए है, मरद जाए है, आ तोरा नौतो देने है। हम्म तऽ सुने में ई आयल हन कि तू अपना कनिया के कहै छह नहि जाए ले। आब ओ कनिया मनिया है तऽ केना जेतै? सही ने कहि रहल छै जे नहि जाय ले। आब कनिया हम मनिया है, तोरे कनिया मनिया है, हमरो है कनिया मनिया कि नहि? हम लऽ जाइ छियै, कते नीक। तू छी भरुआ तऽ तोरा साथे हमहूँ भरुआ भऽ जाउ? ईमे भरुआ वाला दे गलत भरुआ बात बात नहि नहि बोला, भेलै। गलत कि नहि? तोरा मौगी जे जे कतौ से से करबी तऽ की हमहूँ करे लागू जे जे कहतै मौगी? मौगी आ मौगी के बात पर से नहि चले वाला छी। हमरो मर्जी रहे, हमहूँ लऽ जाइ छियै, आ हमरो सलाह इएह है कि तहूँ जा, अपना कनियो के लऽ जा। ओ बुझलह? तऽ तू हमरा सलाह दै छी, तू जे करबी से हम करियै? गाँव तोहर घरके सोच छह, कुछ और हो, जगह हमार जगह सोच जगह। कुछ और है, ठीक है? सोच के मूड़न मतलब है, तू हमर चाहे मामा के जा, बेटा हम के- अपने जाए कनिया के घर में। हाँ, उ नहि जेतै, ए, कनिया आब मनिया कोन है, घर में जमाना में रहतै। तू छह हो? आँय? अच्छा अच्छा, कनिया कनिया खराब नहीं लगते? कथी खराब लगतै? घर में पड़तै, बनेतै, खेतै। ए घर में रहते हो। आ तोहर बाबू कहाँ है? हमर बाबू कतऽ है? घरे पर, और कतऽ ओहो रहतै? बुढ़वा मिले तऽ ओकरा समझाबै छियै हम। समझा, देखी ई सब बात छोड़ दही, तू दिमाग नहीं लगा। हम बाप बेटा दुनू गोटा मिल के हम चलि जेबै, बुझलियै? कनिया मनिया नहीं जेतै हमरा सबके अथी में, ई कनिया मनिया नहीं जाए है, नहीं जेतै। आ नहीं हम कहियो जेबै, आ नहीं हे, जाय देबै। लऽ जहक। है, हम नहीं जाय सबके देबै। शौक रहे हो ए। अरे हमरा तऽ नहि विचार छल जे हम कनिया सबके लऽ कऽ अबियै, नहि बुझलियै? हमरा सब एहिठाम एहि सब चीजमे जे छै से। हँ, अच्छा ठीक छै, आब कहै छै तऽ लऽ कऽ एबे करबै फोन हम। बंद करत हँ। ना। अच्छा ठीक छै, ठीक छै, राखू। हँ, तैयारिएमे छी, आबि रहल छी, आबि रहल छी। कतऽ के तैयारी छथिन? गोर लागै हँ छियनि। खूब खुश रह। ठीक छथिन? अरे हमरा सारके बेटाके मूड़न छै ने। हँ। हँ, तऽ ओहिठामसँ फोन आयल छलै हेँ। अच्छा। आब ई कनिया लऽ कऽ तऽ हम परेशान छलहुँ हेँ। हँ। जिद पर जिद कऽ देलक। कतबो बुझेलियै कि नहि जाय लए, लेकिन नहि मानलक। बात सौंसे गाममे फैल गेलै। आँय, आब जते हमर संगी साथी सब छै, सब कहलक आ कि की करबै, आब पुरना जमानावला बात रखबै तऽ घरमे सब दिन विवाद पैदा हैत। तऽ कहलियै चलऽ ठीक छै, आब लऽ जाइ छियै। एगो चीज सुनू, तीस जे बजलखिन हम सभटा सुनलियै, बुझलखिन? हँ। हमरो मंग हमरा मंगला बौआ कहने छलखिन जे बियाह तऽ अहीं करबेलियै, तऽ जाकऽ समझा दियौ से हमरा मामा गाम जाय लए मार अथी मारि करै छै। हँ। बुझलियै? हँ। तऽ हम गेल छलियै। हँ। हम कहलियै हन जे तू की करै लए जेबही, से हमसभ तऽ आइ तक सासके नैहरा नहि गेल छियै। हँ हँ। आँय? हँ हँ। नहि हमरा सबके माय गेल, नहि पितियाइन गेल। माय पितियाइन के लोक जएह देखै छै सएह सीखै छै, नहि? बात से मानलक? पहिले कहत। नहि बात मानलकै, हमरा संगे झगड़ा केलकै हन। हम बाजबो केलियै हन, जही दुआरे तोहर बियाह कऽ देलियौ जे गाँवमे रहबही तऽ नाक हमर कटेबही, तऽ कहै छै, "हेँ, तू एलही कैला? तोरा बजेलकौ के? तू आइ दिनसँ हमरा घरे नहि हम अइहे।" बुझि गेलियै, बुझि हमरा गेलियै। से हँ हँ, कहलक हम बुझलखिन? बातके बुझि आँय? गेलियै। आब की करबह कनिया, जा तक हमरो आब मोन बदलि गेल कहलियै आब की करतै ओकरे सबके जिनगी छै जेतै तऽ जेतै जा देबै। देखथुन काका नहि लऽ जाथुन बुझलखिन हमरा सबके यहाँ नहि हम सब गेलियै ने ओकर माय गेलै केओ नहि गेलै आ तखन जे बिना रूल के रूल किया बदलै छथिन से कहत पहिले ई जइहे तऽ मंगला बाबा जेतै आइ जे एहिमे हिनकर बेटी रहितन उ जेतै तऽ ठीक रहतै से पहिले कहत आ ई की करै लए जेतै से पहिले कनिया मनिया भऽ कऽ आ लोक घरमे देखतै तऽ गुहा की कहतै? गिंजन करू सब आँय? दिन। तऽ समझा आँय? बुझा हमर बात नहि ने मानलकै हँ लेकिन ई सब गार्जियन छथिन ने से पहिले नहि कहत नहि मना बियाह तऽ करू। तोही करेलहक ने तऽ बियाह तो ने नहि हम बुझै करेलियै, छला हे नहि? जब तोहर बात नहि मानलक हाँ। आँय तऽ हमर बात मानतै तऽ केना ने भाई आँय? ससुर छथिन गार्जियन छथिन हम तऽ नहि ओकर गार्जियन हाँ तऽ छियै सुन ना से पहिले कहत घर में जे आँय? चीज से शांति रहै हाँ। हाँ, आदमी के सएह करऽ के चाही समय के अनुसार चलऽ के मतलब चाही हमहूँ इहो- अपना आप के बदलि लेलियै तऽ इहो बदलि गेलखिन हाँ, सएह बदलि ने? गेलै, हम लऽ ओ, जेबै। हाँ। नहि लऽ जाथुन जे कहै छियनि बात मानौथ अच्छा जा ना जा ना संस्कार के हीन नहि नहि, करथुन गाँव घर में हे, जाय तऽ सुन, कहियौन सुन, हमरा तोहर कोनो काज छलौ खानदानमे नहि बियाह भेल करा हँ। देलहक ना, बुझलखिन? हम आँय? तऽ बियाहे करा देलियनि हाँ की बियाह करा देलियनि? देलहक ना आँय? अब हमर गार्जियन छै हमर लोक छै हमर हम ओकर सब किछु छै जेना हेतै जा जा ई तू जे जा हाँ, कहथिन से अपना हाँ। मन से नहि हेतन ओकर माय हे, नहि जा गेलै, ना। पितियाइन नहि गेलै हम सब नहि गेली नहि हमरा कहै माय जे भाषण दै छथिन बिना रूल के रूल बदलै छै खाली जे मन फुरतै से कऽ ले की भेल भाभी कथी हेतै से पहिले कहू देखियौ ई घंटी काका नहि छै आँय? हाँ हाँ एकरा बेटाके तऽ बियाह हमही करेलियै मंगलाके हाँ अगुआ तऽ आँय? वहीं रहिए वएह ने नहि होइत रहै बियाह तऽ 75 बेर दरवाजा पर जाय अखन जे एकर भाषा सुनलियै हन बुढ़बाके जे की कहू तऽ मंगला बाबा हमरा कहने छलै जे जा कऽ अहाँ समझा दियौ अहाँके बात मानत से हमरा मामा गाममे हमरा मामा बेटाके मूड़न छियै आ कहैया जे हमहूँ जायब हम गेलियै हन जे हमसब तऽ नहि कहियो गेली ओतऽ नहि बिना रूलके रूल नहि हमर माय गेल नहि पितियाइन गेल नहि हमर दादी गेल आ ई काज हम करू से पहिले कहू तऽ हमसब तऽ एहन काज नहि केली जे गै तू नहि जो ताहि खातिर ओ हमरासँ लड़लै हन के ई ललिया जे है से ओ अहाँ मना के लेते ले हाँ ओहो बताउ। लड़लै हन हमरा कहै छलै हमरा घरे तू कैला आबिया ठीके कहै छै जखन बियाह दान भऽ जाइ छै कि ने हाँ तऽ बेर निमहि गेलै ने बेर ओकरा आ बेर निमहि निमहि गेलै तऽ बोलो तू के तऽ हम के हम के आँय? तकर बाद तऽ केओ नहि रहै छै केओ काम नहि रहै लोक छै। के भऽ भऽ जाइ गेलै छै तऽ। बस भऽ गेलै कहीं जरूरत रहै तऽ गधो के बाप कहे आ वएह निमहि जाइ ने। ने तऽ गधो के दू डंडा मारे भगा दे गधा तऽ हम नहि छी बुझलियै बात देखे देखली हाँ, हन एको बात आ तकर बाद जे घंटी बुढ़वा भेटलै हन हाँ। आ घंटी बुढ़वा के जे कहलियै हन तऽ बुढ़वा बदलि गेलै आब आब सब बदलि गेल देखियौ बुढ़वा की की कहै छै जे जेतै नहि हमरो सब समझा बुझा देलक आ पुरना जमाना के ख्याल चलि गेलै आबक नया जमानामे जेतै देखतै सुनतै आ चलि औतै कोनो सब दिन ओतऽ रहतै आ हम मना केलियै हन तऽ हमर बात नहि मानै छै तऽ आब ओकरा हम की करियै ओकर गार्जियन जे करतै उएह लऽ जेतै तऽ हम ओकरा नैहरासँ जे हमरा फोन करतै ओकर माय बाप तऽ कहबै जे बाबू बेटीके अपन अथी कर ओहिमे हम की करबै लेकिन गाँव घरके संस्कारहीन करै छै ने हँ। हिनकर पुतोहु गेलनि आँय आइ काल्हि भने हमरो पुतोहु हेतै ओहो कहतै हमहूँ जायब हमहूँ आँय? जायब। दरभंगा वालीके पुतोहु कहतै हमहूँ जायब हमहूँ जायब। आँय? से पहिले कते के कहऽ। अहाँ मुँह में झीक देबै कते के मुँहमे कते के झीक मुँह झीक देबै? देबै आ आँय? कते के अहाँ समझेबै समझेबै आँय? से पहिले कहू जे तऽ करबा- एहन गाँव घर के लीला ई सब करै छै ई सब ठीक बात नहि छै एहि लए ई सब समझैत हेथिन बुझैत हेथिन बुझलखिन अच्छा ठीक आँय? छै ठीक छै ठीक छै सबटा चाचा। टेंशन हाँ हाँ, सुनै छी कनिया के लऽ जाइ छी नातापुरे गाँव पुतोह के हाँ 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 ठीके बात है ने हाँ हाँ ठीके अरे, बात छै हम सब तऽ जे छै ई सब नहि करै छी हमरा सबके परिवारमे केओ नहि जाइए हाँ आब अहाँ नयामे लऽ जा रहल छी हाँ तऽ आब आब अहाँ सोचि सकै छियै रे बौआ सुन समयके अनुसार आदमीके जे छै ने बदलाव लाबऽके चाही हँ आ पुरना जमानावला जे ख्याल हम रखने रहबै तखन तऽ घरमे आब देखी जखने कहलियै कि नहि जेबाक छौ कते बड़का टेंशन भऽ गेलै दिन राति ओतबे चर्चा तऽ हमर जते सङ्गी साथी सब छलै ने सबके सबके पता चलि गेलै सब हमरा समझेलक थू थू करऽ लागल हौ समयके अनुसार बाल बच्चाके जाहिमे खुशी रहै से काज करू ने अहाँ छियै पुराना ख्यालातके आदमी बुझलियै हाँ। ओहि कल्चरमे रहियौ आब अहाँ जे नया वाला चाहबै फैशन कि नया वाला चाहबै कि हम जींस पेंट पहिर के चली लोक हंसबे ने करत हाँ आ घरमे सब दिन ओ खयालातके रखने रहू पुरना परम्परा के अहाँ गुहा गंजन करैत रहू अहाँ परिवार में अपना बेटा पुतोह के जे भाई जब तक हम जिंदा छियो हाँ। तू सब सही से रह हाँ चाहे हाँ चाहे दिन राति झंझट हुए झंझट मारकाट किया हुए हेतै झंझट किया हेतै रे बौआ सुन हाँ पहिने तऽ हमहूँ जे छै ने तू जे कहै छह ने ओहीपर चलै छलियै लेकिन धीरे धीरे हमरो दिमागके बत्ती खुजि गेल हँ एहि लऽ कऽ कहलियै कि नहि जाहिमे बेटा पुतोहु सब समाज नीक रहए ने सएह काज करऽ समाज तऽ नीक नहिए कहत आ हमरा सबके परिवार नहि। केना है शौक छै ई देख लियौ हम सब जे कहै छै अपना है, परिवार में सएह होइ सुन, छै परमेश्वरा के बाप छलै हँ बड़ कलामी आँय आब ठीक छै आब आब देखी बुढ़वा कहै छै कि जतऽ जाके छ जा हँ तोहर सबके जिंदगी छ आँय हमहूँ अपना आपके बदलि लेलहुँ आब चिंता अहाँ तोरा नहि करऽ के आब छौ। अहाँके बेटा पुतोह ओहिमे खुश है हाँ। तब अहाँ जानू ठीक छै हँ हँ तो राखने रह तो परंपरा पकड़ि कऽ राख जुलुम हेतै साउस के नहिरा जेतै की भेलै समझाबै ला कहने छली समझा देल हमरा कनिया के धू बौआ की कहै छी हम गेलियै समझाबै लए बुझलियै हाँ। लेकिन हमरासँ जे लड़ाइ केलक ए से की कहू बुझलियै हम कहलियै हन जे तोहर माय नहि गेलौ तोहर दादी नहि गेलौ नहि हम सब आइ तक नहि कहियो गेलहुँ हन तकर बाद तू की करै लए जेबही तऽ नहि हम डांस तैयारी केने छी नाच तैयारी केने छी ई केने छी ओ केने छी हम नाच उ आब एक गाबब। नंबर के जिद्दी आँय? है बुझलियै बुझलियै? आ मारबै पिटबै तऽ अहाँ कहबै कि मारे है पिटै है सुनू एगो आँय? बात आ तऽ ककरा कहबै अहाँ गार्जियनो तऽ तेहने छै अहाँ कथी कहै छियै- गार्जियन बाबुओ कहे नहि जाय ले ए सुनू ने बाबू कहलकै नहि जाय ले बाबू के फोन से बतियाइ छलथि हँ बुझलियै हाँ। अहीं के मामा गाम आ तहन बतिया लेलखिन हँ आ तब हमरासँ भेंट भेलन ओतै हम छलियै जाइ छलियै रस्तामे तऽ भेंट भेल तऽ की कहै छथिन जेतै नहि पुरना जमानाके खयाल छै अहाँ सब की कहै छै नहि जाउ लेकिन हमर पुतोहु जेतै किया नहि जेतै आ अहाँ जे कहबै से करतै यानी कि हम हमर जे बाबू करतै? तैयार भऽ गेलै? बाबू तैयार भऽ गेल क्षणमे बाबू बदलि गेल हमरा तऽ बुढ़वा के देखियौ। के की कऽ देलकै क्या नहि गेलै मिनटमे ई बुढ़वा बुझलियै? तऽ छलै जे नहि जाय देबै आँय तू ही सब जो तू अगर उ जेतौ तोहर मौगी तऽ बुढ़वा तैयार भऽ गेल है अहीं बाबू के जाकऽ समझैयौ गऽ बुझलियै बाबू जे कहितथिन नहि जायब तहन तऽ उ नहि जैतै से पहिले कहू नहि अच्छा ठीक है अहाँ शांत रहू बुढ़वा के हम बढ़िया तरीका से इलाज गाँव करै घर छियै के जाइ छियै हम घर पर संस्कारहीन करै छै बौआ उहे ना बुझलियै? महिला भऽ के जेतै आँय? कुटमारे करे ला से पहिले आँय? कहू आइ तक हम सब गेली नहि हमर माय गेल नहि पितियाइन गेल आइ आइ हम कहै छी ई कहै छै जे आब काल्हि भने हमरो पुतोहु कहतै जाब आँय चारम दिन कहतै ओ दरभंगो वाली के पुतोहु जाब तऽ ई ठीक काम भेलै से पहिले कहू उहे आँय? ने कहै छी, देखे हमरा समझ- देखाओ सुना गाँव घर में लोग करै छै अच्छा ठीक है अहाँ आँय? शांत रहू ज्यादा नहि बाजू हम जाइ छियै घर या तब बुढ़वा के मौगी के दुनू के हम हँ देखाबै ना यो काका घर लगे छियै हाँ खुश रह खुश रह सब बढ़िया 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 कनी सब घूमे चल लिया हाँ बढ़िया अरे ई मंगला नहीं है हाँ तो मंगला के ओकरा जे है से नानी गाँव में की मामा के बेटा के शादी है मिलल रहे मंगला हमरा हाँ। बुझल तो ओहो एना एना बात बतेलक कि हमरा मामा के बेटा के मूड़न है हाँ हाँ ओ नौत देलक हन हाँ से हाँ माँ बाबू जेबै आ कहले कनिया तऽ कनिया के नहि लऽ जायब कनिया के किया लऽ जायब हमरा घर के कनिया मनिया नहि जाए बड़ा खराब लगल हमरा बड़ा खराब लगल आ ओकर जे है से बाप कहै जे हम जे जेतै बोलू ओ राजी भऽ गेल छै तऽ बढ़िया बात न फेर बढ़िया बात फेर कहै बढ़िया बात है ए मर्दे देख हमरो आरके जे घर में होइ है तऽ लऽ जाइ छै कि नहि आब पुराना जमाना गेलै आइ काल्हि में कनिये मनिये जाइ है तब नीक लगै है कनिया में नीक लगे है कनिया मनिया खराब भऽ जाइ है नीक लगे है पुराना गाँव ख्याल- गाँव में- सब पुराना ख्याल। एगो दूगो खराब है हम तो सब पर नहीं लहक बुझा कि हम नहीं सब अपना परिवार में आइ तक नहीं जाय देलियै हन। नहीं जाए छो नहीं लऽ जा आब ई रूल जे खराब करू तऽ ई ठीक बात भेलै रूल की हम लऽ जाइ छी हमरा कहाँ कोइ घंटी टोकै के है? होतै काल्हि कहतै तू हमहूँ लऽ जेबै लऽ नहि जेबै लऽ देखे- जाइ छियै देखे देख फेर कहै लइए जाइ छियै हाँ हो शरम उरम नहि है हाँ। शरम एहिमे कथी के बात हम तऽ कहै छियौ तूहू आर अपना पुतोहु के जाय वएह बात बजै। तऽ फ्री फोन रखब फ्री फोन ओहिसँ रखतै। केओ खुशी मिले है ओ। आ ओना में केओ दबाव रखबा तऽ नहि निकलत फ्री फोन रखतै दोसर मंगला के हम कहबे केलियै ओना घंटी के का मिलतै ओकरो हम कहबै कि भने करै छ एहनो कहि भेलै हन एक बात हाँ, भेलै भने के- गलती बात के छै कनिया हाँ बाबू निकाल निकाल सब सामान निकाल हाँ हाँ तैयार भेल छ न हाँ तैयार छियै आ छौड़ा कतऽ गेल उमरे गेलखिन हँ अच्छा अच्छा निकाल हाँ कहलियै हे हाँ देख हम तऽ राजी नहि छलियै हँ आब देखलियै जे तोरा सबके जिद छ लोको सब कहला जे की करबै अब धिये पुताके जिंदगी छै हाँ। हँ हमर जिंदगी कते दिन तऽ तोहर सबके खुशीके लेल हम तोरा लऽ जाइ छियह लेकिन हे ओहिठाम कने इज्जत प्रतिष्ठा बचा कऽ हँ कोनो काज करिह जे लोक हमरा नहि दूसए बुझलह ने बाबू हिनका हम एते बड़का नटिन बुझाइ छियनि जे तौला धीपा के ककरो चानि पर फोड़ देबै हम से नहि लोक खुशीके माहौलमे जे छै ने कखनो कखनो गलती कऽ जाइ छै ताहि सब पर कने ध्यान राखै। बहुत होतै तऽ 10-12 गो गाना पर नाच लेबै इएह ने होतै वाह चलि एलखिन चलि एलियै हाँ चलू ने तैयार छै बाबू चलो चलो कहाँ जायब कहाँ जायब तोरा दुनू के जायके तऽ जा सबटा हमरा बात पता चलि गेलै हन आँय तू एकरा लऽ के कतऽ जेबह कतऽ जेबह तू एकरा लऽ के ना कर कटाबे पर लागल छ तू रे बौआ सुन हमर बात जादे हम कुछो नहीं सुनबे तोरा दुनू के जाय के जा हमर बेग अंदर धऽ दे रे सुन ना हम नहीं जेबै छोड़ रे सुन हमर बात सुन हम नहीं जेबै तोहर सार के मुड़न है तो तू जा, हम नहीं गे, जाएब। सुन ना हमर बात नहीं, सुन ना। हम कुछो नहीं, रे बाबू, छोड़ ना, छोड़ ना। सुन ना हमर बात सुन ना हमर बात तू सुन। कथी हम तोहर बात सुनिया कथी सुनिया तोहर बात राख पहिने ई राख देखी बाबू ई महिला के लऽ के हम जेबै ओत्ता पर सबके सामने नचतै आँय अरे बौआ अच्छा ठीक छै हम नहि नाचबै लेकिन जेबै हाँ नहि नाचतै जेतै समयके अनुसार जे छै अपनो बदल हमरो हमरा सन लोग जखन बदलि तऽ गेलै तू केना बदलि गेल हँ तू तऽ कहै छलह कि नहि जाय देबै अरे हमर जते बूढ़ पुरान संगी साथी सब छै ने जे सुनै छल सब हमरा थुथू करै छल जे एना जे घरमे अठा बजर करै छ आब तऽ तोरे सबके जिनगी छौ हमरा सबके जिनगीके कते दिन आँय जा दही ना आब की करबी लोक हँसतै तऽ हँसतै जा दही चल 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 नहि नहि खिसिया बाबू चल चल। ठीक है तू एते अथी करै छह ताहि दुआरे तऽ हम एकरा लऽ कऽ जैतियै नहि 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 आब की करतै चल, गाड़ी कहाँ है? आ जे जे लागल छै हर रोड रोड पर लागल छै बेगला जादे एम्हर ओम्हर नहि करी हम मगिया जे कहि देलियौ हम क्षमा क्षमा नहि करी है ओतऽ के छोरा सब लुच्चा लफंगा सब रहै नहि हम से समझा देने छियै हाँ, चल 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 चलू।